नीम का पेड़ किसी चंदन से कम नहीं, मेरे मिथिला में मधुबनी जिला में मिथिला घाट जैसा कोई लंदन से कम नहीं। सबके केलहुँ तऽ कहलक कि छै ठीक छै भऽ जेतै, मगर बगलमे अहाँके खाना खाइ पड़त, टाइम पर नहि मिलत अहाँके। अरे तार है कुछ तो सोचिए। अहाँ सबके नीक लागैया मिथिला हाट? बड्ड नीक लागैया। बहिन, केहन बनल छै? मुँह में से पहिले चिबा ले तहन बात। अखन हम पूरा परिवार के साथ जा रहल छी। हमरा साथ हमर जीजाजी छथि, भाइजी आयल छथि आओर माँ छथिन आओर हमर बहिन छथि, सब आदमी छै। अहाँ सबके नीक लागैया मिथिला हाट? बड्ड नीक लागैया। अच्छा, मिथिला हाट आइ पहिल दिन एलियै की? हँ, पहिल दिन एलियै हँ। हमरा बुझाय मधुबनीमे ई पहिल जगह छै ने? एकदम। जे एतेक सुन्दर जगह देखियौ, पहिल मतलब दिल्ली, मुम्बई, मद्रास सब जगह घूमल जाइ छै आओर मधुबनी मिथिलाके लेल ई बहुत अलौकिक जगह छै आओर पहिल ई जगह छै जतऽ लोक आबै छथिन। सङ्गे मिथिला हाटके सङ्गे सङ्गे श्यामा माइ मन्दिर बहुत तरहके छै आओर भाइजियो सब आयल छथिन। सबटा अहाँ सबके देखा रहल छी हम आओर ई पूरा देख रहल छी, ई तालाब छै आओर एहिके साथ पूरा एहिमे जे छै से अहाँ देख सकै छियै बोटिंग सेहो भऽ रहल छै। किछु चार्ज लागै छै, आब ओतऽ गेला बाद पता चलत की केना लागै छै। तऽ कहैके मतलब भेलै अपनहु सब आउ आओर मिथिला हाट मधुबनी मिथिलाके लेल एकटा बहुत पैघ चीज छै। लंदन से कोई कम नहीं, नीम का पेड़ किसी चंदन से कम नहीं, मेरे मिथिला में मधुबनी जिला में मिथिला घाट जैसा कोई लंदन से कम नहीं। वाह, ठीक छै, चलू लागल रहू, आगे हम फेर देखा के कड़ीमे एकटा आओर एन्जॉयफुल अहाँ सबके देखा दी जे ई जे देख रहल छी बोटिंग भऽ रहल छै आओर बोटिंगके साथ साथ एहिमे बता दी जे मतलब सब तरहके बोट छै। पता चलल हँ एतऽ कहलखिन हन भैया जे एतऽ एकटा बोट छै जे अहाँके ऑनलाइन बुकिंग सेहो होइ छै। ओ ऑनलाइन बुकिंगके लेल 1500 रुपैआ शायद लगै छै आओर अहाँके एकटा बोट छै जे अहाँके कमसँ कम 4-5 आदमीके ओ बोटिंग कराबै छथिन। हमरा साथ हमर ई मित्र लागै छथि मनखुश जी। मनखुश जी, की हाल समाचार छै? ठीक ठाक छै। हमरा दर्शकके एक बेर हाय कऽ दियौ ने। हाय। ई बहुत अपना कम उम्रमे बहुत बढ़िआँ काज करै छथि आओर एखन इएह हमरा सबके विशेष रूपसँ एतऽ जे घुमाबै लेल अनलथि हन, इएह अनलथि हन। मनखुश जी, अहाँ एतऽ आबैत रहै छियै अक्सर, अहाँके की पता चलैए मिथिला हाट मधुबनीके लेल, मिथिलाके लेल की एकटा केहन जगह छै? मस्त जगह छै एकदम। बढ़िआँ जगह छै। बढ़िआँ जगह छै। मतलब सबके अयबाक चाही। सबके अयबाक चाही। अहाँ की कहबनि हमर दर्शक सबके? दर्शक सबके इएह कहबनि जे सब आउ घूमू हमर मधुबनी जिलाके मिथिला हाट, मजा लिअ अच्छा। चलू ठीक छै, फेर हम अगिलो कड़ी अहाँ सबके पूरा देखा रहल छी, फेर आगे घुमै छी। बस एखन हमर दीदी सब गेल छथि, ओ सब बस घुमि कऽ एता, हँ, तकर बाद हम अहाँ सबके पूरा देखा रहल छी। मिथिलाके धरोहरमे एकटा चीज आओर सुनैत हेबै अहाँ सब, टायर गाड़ी आओर कटही गाड़ी। एहि गाड़ीके अगर हम कटही गाड़ी कहू तैयो नहि कोनो अतिशयोक्ति, अगर कट टायर गाड़ी कहियै तैयो नहि। अपने सब देखने हेबै कि नहि देखने हेबै, लेकिन देखाबऽ चाहब जे देख सकै छियै जे एकर जे चक्का छै, एकर चक्का कमसँ कम 4 फीटके गोलाइमे पूरा छै। 4 फीटके गोलाइमे ई चक्का छै आओर तकर बाद 4 4.5 5 फीटके आसपास हेतै आओर कतेक सुन्दर एकर मॉडल बनायल गेल छै। आओर ई एकटा संरक्षित जगह छै, ई एकटा संरक्षण कयल गेल छै जे आबयवला समयमे जे नवका युगके जे बच्चा सब आबि रहल छथिन, मतलब नया जेनरेशन आबि रहल छथिन, हुनका सबके ई सब चीज धरोहरके रूपमे देखायल जायत। कारण जे एखन एरोप्लेनके जमाना छै, एरोप्लेनके जमानामे ई सब चीज मिलनाइ बहुत मुश्किल छै, तऽ ताहि दुआरे ई सब चीजके बनायल गेल छै। चलू आब हम अहाँ सबके जे चीजके इन्तजार अछि से चीज घुमायब, भनसाघर घुमायब। भनसाघरसँ अपने सब बहुत आदमीके नामसँ बहुत आदमीके सुनने हेबनि भनसाघर की चीज छै। भनसाघरमे मिथिलाके प्राचीन कालमे जे भोजन छलैए, जेनाकि मड़ुआ रोटीके नाम सुनने हेबै, जेनाकि अपना सब प्राचीन कालमे एखनो खाइ छियै अरिकञ्च साग, आब लोक बहुत आदमी नहि खाइ छथिन, ताहि सब चीजके देखायब आओर आगे बातचीत देखै छियै की सब भऽ रहल छै। अहाँ देख सकै छियै जे जेना गाँव घरमे एकटा सुन्दर घर होइ छै तऽ सुन्दर घरके कतेक सुन्दर बाँसके कमचीसँ बनायल जाइ छै गेट आओर कतेक सुन्दर, मतलब एखन तऽ पूरा गाँव शहर हर जगह देखियौ तऽ कोठापर कोठा भऽ रहल छै, लेकिन का लागि रहल छै ने मिथिलाके प्राचीन भोजनमे जे खाँसीसँ बर्दाश्त नहि भेल। आओर फूसक घर एखनो मतलब आनन्द दऽ रहल छै कि ओ समय छलै आओर एखनो छै। चलू अन्दरके पूरा दृश्य हम अहाँ सबके देखाबी। मिथिलाके हर घरमे जखन कोनो आङ्गनमे जेबै तऽ सबसँ पहिने तुलसी चौराके दर्शन होइ छै आओर वएह परम्परा वएह चीज एतौ देख रहल छी अपना सब। मिथिलाके जे ई प्राचीन कालसँ लऽ कऽ एखुनका पूरा चीजके बतायल जा रहल छै। तहिना जहने एंट्री लेलियै तऽ सबसँ पहिने तुलसी चौरा हनुमान जीके दर्शन भेल, नीक लागल। आओर एहू साइड देख सकै छियै कतेक सुन्दर, जेना घरमे देखैत हेबै जे माँ दादी सब सब आदमी बैस कऽ जेना बातचीत करैत रहै छथिन, खाना बनबैत रहै छथिन, वएह चूल्हा वएह सबटा तावा देख रहल छियै, सब किछु देख रहल छियै, ताहि तरहसँ एतौ छै। मतलब आनन्द पाबि रहल छी। वएह मिथिलाके पुरनका घर बुझियौ या एखनो बहुत जगह छै एहन जगह सब। मिथिलाके लालके ई बहुत बड़ा कमाले कहि कहियौन जे बता सकै छी जे मिथिलामे जे पहिले जे चीज देखै छलियै से चीज एखनो छै, बहुत जगह छै, लेकिन धीरे धीरे डिजिटलाइजेशन जहन भेलैए, मॉडर्न जमाना एलैए, तऽ धीरे धीरे लोक गैस चूल्हा स्टोव बहुत तरहके चीज एलै, लेकिन ओ चूल्हा एखनो गाँव घरमे देखैत हेबै, लेकिन एतऽ वास्तवमे चूल्हेके नजर आबि रहल छै। आओर वएह मिथिलाके परम्परासँ हमसब पूरा देख सकै छियै। जेना गाँव घरमे देखैत हेबै दीदी सब, माँ सब, सब आदमी बैस कऽ बातचीत करैत रहै छथिन, ताहि तरहसँ एतऽ सब बातचीत कऽ रहल छै। भाइजी, अपनेके की नाम भेलै? पवन कुमार मुखिया। जी, अपने कतऽसँ एलियै? वीर भवन गाँव, थाना मधेपुरसँ। देखिए, सुनि रहल छै भाइजी कतऽ दूर कतऽसँ एलखिन, थाना मधेपुरसँ। भाइजी, ई मिथिला हाटके अपने पूरा घुमलियै, की लगलै एतऽ? एतऽ तऽ मानि लिअ सुन्दर अछि, मिथिला हाट देखैमे नीक लगै छै, मगर जे भनसाघरमे एलहुँ हन, किछु सामानके हम ऑर्डर केलहुँ हन, किछु उपलब्ध एखन टाइम टेबुलके कारण उपलब्ध नहि अछि, बुझलियै कि ने? आ जब हिनका सबके केलहुँ हन तऽ कहलक कि ठीक छै, भऽ जेतै, मगर बगलमे अहाँके खाना खाइ पड़त, टाइमपर नहि मिलत अहाँके। चलू, कोनो बात नहि छै। देखियौ, बात होइ छै कि जहन भण्डारके बात करबै ने तऽ भण्डार हरदम परिपूर्ण नहि होइ छै, किछु ने किछु, किछु ने किछु कमी रहै छै आओर आबैत रहै छै, एहि लए नहि कोनो बात। लेकिन एकटा चीज भायजी अहाँसँ कहब जे अहाँ हमरासँ सीनियर छै कनिक, लेकिन युवा छै, एज ए युवा मिथिलामे एतेक सुन्दर जगह आओर ओ मधुबनी जिलामे छै, ई हमरा सबके लेल बहुत गौरवके बात छै। आओर सङ्गे अपना सब जे बात कऽ रहल छी ओ मैथिलीमे बात कऽ रहल छी, जे मिथिलाके भविष्यके बात भऽ रहल छै, जे आबैवला समयमे जेना हम पीछे देखलियै एकटा कटही गाड़ी सेहो राखल छलैए, मिथिलाके धरोहरके सेहो संयोग कऽ एतऽ बहुत सुन्दरसँ राखल गेल छै, बहुत सुन्दरसँ दर्शायल गेल छै जे माटिक घर, ओहिमे पुरनका कलाकारी सब किछु छै। तऽ हम अपनेसँ ई जानय चाहब जे आबैवला भविष्यके लेल अपने, मतलब हम अहाँ सब एहि सब चीजके की मानि रहल छियै? नहि, सुन्दर अछि, देखैमे तऽ लगै छथि बढ़िआँ। भनसाघरमे एलहुँ तऽ हमरा देखैमे नजारा गाँव घरके तरह छथि, सब किछु उपलब्ध अछि, मगर किछु टाइम टेबुलके कारण किछु मिलै नहि छै, मगर देखैमे जे छै अपना मिथिलाञ्चलके जे धरोहर छै से सब उपलब्ध छै। चलू, बहुत सुन्दर। अपने सबके आब हम देख रहल छी की सब भेट रहल छै। हम एकटा कलाकारी देखायब जे वाल कलाकारी छै जे गाँव घरमे देखैत हेबै। एक मिनट मैडम, जे चीज देखाबैके लेल हमहूँ उत्सुक छलहुँ आओर अपनहु सब उत्सुक छलहुँ हेँ, से चीज हम अहाँ सबके देखा रहल छी। देख सकै छियै जे आब पूरा देवाल बनि गेलैए, जहाँ तहाँ अहाँके घर बनि रहल छै कोठा कोठा, लेकिन ओ देवाल जे टाट पर जे कलाकारी कयल गेल छलैए, ई कलाकारी एखनो बहुत कम जगह मिलत आओर जे वास्तवमे मिथिला हाटमे मिल रहल यऽ। ई सब चीज बुझियौ तऽ मिथिलाञ्चलके लेल एकटा धरोहर छै आओर आबैवला समयके लेल बच्चा सब जे मतलब नया युग आबि रहल छै, नया जेनरेशन आबि रहल छै, तिनका सबके लेल ई बहुत उपयोगी चीज भेलै जे ओहो सब देखिकऽ समझि सकै छथि जे हमर मिथिलाके लोग केना रहै छलथि पहिले। आओर एकटा चीज बहुत नीक चीज देखायब, हमसब तऽ देखने छियै, अपने सब देखने हेबै कि नहि देखने हेबै। ई देख रहल छियै ढेकी, एकर नाम छै ढेकी। ढेकीमे अहाँके पहिले माँ सब, दाइ सब की करै छलखिन, सुबह 3 बजे उठि कऽ पहिले चावल कूटै छलखिन, तकर बाद फेर घरमे भोजन बनै छलैए। ढेकी देख रहल छै, एहि साइड बगलमे उखड़ि सेहो देख रहल छै। उखड़ि यऽ एखनो शादी विवाहमे बस देखैके मिलैत हैत, लेकिन ओतऽ उखड़िमे कुटि कऽ अहाँके तीसीके अचार सेहो खुआएल जाइ छै। एज ए फाइनेंसर कनि पूछि रहल छै, जेना भोजमे बारिक सबके पूछल जाइ छै जे नून तेल पड़लै कि नहि। तऽ बहिन, केहन बनल छै? सुन्दर खाना बनल छै। मुँहमे से पहिले चिबा ले तहन बात। बड नीक खाना छै। नीक बनल छै? नून छै ने ठीक ठाक? सब कुछ ठीक छै। एहन बनायल हेतौ तोरा? एकरा सबके नहि हेतै बनायल। देख रहल छै, ई मिथिला हाटके बहुत सुन्दर सचार थारी लागल छै आओर सचार थारीमे अहाँके सब किछु, जेना घरमे एकटा पाहुन आबै छै ने तऽ पाहुनके जेना अपना सब बनाकऽ दै छियै, एकटा तिलकोरके तरुआ खाली नहि देखलियै, बाद बाँकी सब किछु मिलल यऽ। ओ चीज हम कहि दै छियनि, एज ए फीडबैकमे दऽ रहल छियनि आओर कम्प्लेनमे कमेन्ट कऽ दै छियनि जाकऽ जे कमसँ कम सब एते चीज होइ छै तऽ एकटा तिलकोरो हेबाक चाही। बाद बाँकी सब किछु अहाँके थारीमे देख रहल छियै, दालि, भात, सब्जी, तकर बाद तरुआ, पापड़, अचार, तिसियौरी पिसियौरी सबटा छै। लेकिन बहुत किछु अहाँ सबके मिथिला हाटमे बहुत किछु देखेलहुँ। एखने हम बोटिंगके सेहो देखेलहुँ आओर अहाँ सबके देखा देलहुँ जे आओर होटल सब सेहो छलैए। एहि साइड सेहो बनि रहल छै। ई अहाँके मिथिला ई जे तारा तालाब छै, तालाबके एहि घाट पर देख रहल छै जे एहि साइड किछु अथी सब नया बिल्डिंग सेहो बनि रहल छै, किछु कारीगर सब सेहो काम कऽ रहल छथिन। हम हिनकासँ किछु पूछऽ चाहबनि जे भैया, आओर देख रहल छै जे भैया काम करै छथिन आओर ई सब पूरा शिद्दतसँ काज करै छथिन आओर मिथिला हाटके डेकोरेट करैमे हिनके सबके बहुत बड़ा अथी कहल जाय जे हिनका सबके श्रेय जाइ छनि, किएकि ई सब दिन राति मेहनत कऽ के काम करै छथिन। आओर देख सकै छियै जे खाइयोमे, खाना खाइके समयमे ई सब अहाँके मुरही खा कऽ मेहनत कऽ रहल छथिन। सोचि सकै छियै। भैया, की बनि रहल छी? होटल बन रहा है, होटल रूम। अच्छा, ई होटल बनि रहल छै मिथिला हाट में। इधर में मतलब नाइट स्पेंड करेगा, इसलिए। मतलब एतऽ जे रातिके समयमे अगर एथिन दर्शक सब जे घूमै लए एथिन, विजिटर सब, तऽ ओतऽ रहि सकै छथि। हुनका लेल एकटा रेस्टोरेंट टाइपके होटल बनि रहल छै, गेस्ट रूम बनि रहल छै। चलू, अहाँ सबके आओर विशेष चीज हम देखा रहल छी। ई छै मिथिला हाटके खासियत। ठीक छै, आओर विशेष बातचीत हम अहाँ सबके सबटा देखायब। प्रयासमे लागल छी जे मिथिला हाटके अहाँ सबके पूरा हम देखबैके प्रयास करब।